नमस्कार। आर एस मैथिली चैनलमे अपनेक स्वागत अछि। आइ हमसभ एहि वीडियोके अन्तर्गत देखब विभिन्न विद्वानक द्वारा देल गेल काव्यक परिभाषा। काव्यक परिभाषा प्राचीन कालसँ लऽ एखन धरि अनेकानेक विद्वान लोकनि द्वारा देल गेल अछि, मुदा दोषरहित एवं सभ दृष्टिसँ पूर्ण परिभाषाक एखनो अभाव अछि। सभ विद्वान लोकनि आन आन विद्वानक परिभाषाके विभिन्न तर्कसँ अपूर्ण कहने छथि आ अपन परिभाषाके विभिन्न तर्क आ प्रमाणसँ सही प्रमाणित कयने छथि। आब किछु विद्वानक परिभाषा देखू जे एहि प्रकारे अछि। पहिल छथि विद्वान आचार्य भामह। आचार्य भामह काव्यक परिभाषामे कहने छथि, शब्दार्थो सहितो काव्यम, अर्थात शब्द ओ अर्थक सहभाव, शब्द ओ अर्थक सहभाव काव्य होइत अछि। आचार्य भामह लोकप्रिय ग्रन्थ अछि काव्य अलङ्कार। दोसर छथि आचार्य दण्डी। आचार्य दण्डी काव्यक परिभाषामे कहने छथि, शरीरं तावदिष्ठार्थ व्यवच्छिन्ना पदावली, अर्थात काव्यक शरीरक वांछित अर्थके जे उद्धृत करैत अछि, उद्घाटित करैत अछि, सएह पदावली काव्य भेल। आचार्य दण्डीक लोकप्रिय ग्रन्थ अछि काव्यदर्श। तेसर छथि आचार्य भरत मुनि। आचार्य भरत मुनि काव्यक परिभाषामे कहै छथि, अर्थ क्रियोपतेम काव्यम, अर्थात जे अर्थ आ क्रिया, अर्थ आ क्रिया, क्रियाके अर्थ भेलैए अभिनयसँ युक्त होइत, से काव्य भेल। आचार्य भरत मुनि अपन काव्यक परिभाषा नाटकक आधार पर देने छथि, कारण हुनक लोकप्रिय ग्रन्थ अछि नाट्यशास्त्र। हुनका बाद अछि आचार्य रुद्रट। आचार्य रुद्रट अपन काव्यक परिभाषा देने छथि, ननु शब्दार्थो काव्यम, अर्थात निश्चित रूपसँ शब्दार्थ काव्य होइत अछि। आचार्य रुद्रट आचार्य भामहक परिभाषाके समर्थन कयने छथि। हुनका बाद छथि आचार्य वामन। आचार्य वामन काव्यक परिभाषामे कहने छथि, काव्य शब्दार्थोयं, काव्य शब्द शब्दोयं गुणावलंकार संस्कृतो शब्दार्थे वर्तते, अर्थात शब्दालंकार और अर्थालंकारसँ युक्त काव्य शब्दार्थ काव्य भेल। आचार्य वामनक लोकप्रिय ग्रन्थ अछि काव्यालंकार सूत्र। हुनका बाद छथि आचार्य आनन्दवर्धन। आचार्य आनन्दवर्धन काव्यक परिभाषामे कहने छथि, सहृदया आह्लादित शब्दार्थमे त्वमेव काव्य लक्षणम, अर्थात हृदयके आह्लादित करब काव्यक लक्षण अछि। आचार्य आनन्दवर्धन काव्यक दोसर परिभाषामे कहने छथि, काव्य से आत्मा ध्वनि, अर्थात काव्यक आत्मा ध्वनि अछि। आचार्य आनन्दवर्धनक बाद छथि आचार्य मम्मट। आचार्य मम्मट अपन काव्यक परिभाषामे कहने छथि, तद दोषो शब्दार्थो सगुणाबलंकृति पुनः क्वापि, अर्थात दोषसँ रहित गुणयुक्त आ कतहु कतहु अलङ्कार रहित रहलो पर ओ शब्द ओ अर्थ काव्य होइत अछि। आचार्य मम्मटक लोकप्रिय ग्रन्थ अछि काव्य प्रकाश। आचार्य मम्मटक बाद भेल आचार्य विश्वनाथ। आचार्य विश्वनाथ काव्यक परिभाषामे कहने छथि वाक्यं रसात्मकं काव्यम, अर्थात रसयुक्त वाक्य काव्य अछि, रसयुक्त वाक्य काव्य अछि। आचार्य विश्वनाथ रसवादी कवि छथि आ हुनक लोकप्रिय ग्रन्थ अछि साहित्य दर्पण। आचार्य विश्वनाथक बाद पंडित जगन्नाथ काव्यक परिभाषा देने छथि। पंडित जगन्नाथ काव्यक परिभाषामे कहने छथि रमणीयार्थ प्रतिपादक शब्द काव्यम, अर्थात जे रचना रमणीय, सुन्दर वा मनोहर अर्थके व्यक्त करैत अछि सएह काव्य भेल। आचार्य जगन्नाथ रमणीय कवि छथि आ हुनक लोकप्रिय ग्रन्थ अछि रस गंगाधर। हुनका बाद पंडित राजशेखर छथि, ओ काव्यक परिभाषा देने छथि शब्दार्थो वाक्यम काव्यम, अर्थात जाहि वाक्यक शब्द अर्थ होइ से काव्य भेल। पंडित राजशेखरक लोकप्रिय ग्रन्थ अछि काव्य मीमांसा। एहि तरहे विभिन्न विद्वान काव्यक परिभाषा विभिन्न तरहे प्रकट कयने छथि। ई सब काव्यक परिभाषा कतेको बेर मैथिली नेट जेआरएफमे पूछल गेल अछि, तैँ ई सबके याद करब आवश्यक अछि। धन्यवाद।